ला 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 कहाँ गेलियै? बौआ, बौआ। आइ की बात है हो, की बात है? बौआ, भरि राति ठंडा से कुछ लिया काटे छी, बड़ ठंडा लगलो हमरा। ई कम्बल ककरा लए आनलियै? हमरा लए? ल। माथा नहीं खा, कोनो हम खरीद के लेलियै हँ? ई तऽ हमर ससुर जी जे भेजलखुन हन ससुरारि से। हाँ। अरे हाँ, तोरा ई ससुर देलको कम्बल, हम कोनो नहीं जाने छियै। नहीं बहुला रजाइ लऽ के जो, आ बाप ला फटलका खेनरो नहीं एगो मिले हो, नहीं कतौ से फटलका खेनरो आनि दे से हम ओढ़ के। अरे पाई कौड़ी होते ने तोरा हम खरीद देब। गुदरी बाजार में सेल लागल रहे रोड चौराहा पर फुटपाथ वाला, से आनि देब तोरा, बुझला? चिंता नहीं कर पैसा। वाह बेटा वाह, बहुत बढ़िया कर रहल छै, बुढ़ारी में बूढ़ के सिला दऽ रहल छै हमरा। नहीं खोलू ने ये केवाड़ी। खोलै छी। खोल। हे, देखू अहाँके बाबूजी के है कम्बल भेजलक हन। हमर बाबूजी। हाँ। हमर बाबूजी नहीं भेजत अहाँ से तऽ खरीदलो नहीं पार लागत। चलू। हे भगवान, केहन जुग समय चलि एलै, आँय? केहन बेटा पुतोह भऽ गेलै से बाप के एको बेर पूछो पाछ नहि करे एकर। आ कहलियै कम्बल आनि दे तऽ सेहो नहि कम्बल आनि देलक हमरा। आ बौला कम्बल लऽ के गेलै। हँ, जे करै छै से नीक करै छै। आइ हमरा तू कलपा रहल छै, काल्हि तू अपने कलपबे, तू कलपबे एक ने एक दिन। आइए ई रजाई कतऽ से लेबै? चुप रहो। बाप रे, बुढ़वा सुनि जेतै, जानि छै बात, बवाल भऽ जेतै। लेकिन बताओ ने कतऽ से लेलियै? खरीद कऽ लेलियै हन, खरीद कऽ। खरीद कऽ? आब ना अहाँके बुद्धि आयल। चुप रहू ना, बाप रे बाबू के पता लागि जेतै। पता लगतै तऽ की कऽ लेतै? अपना कमाई के खरीद के लेलियै, कोनो बाप नहि अहाँके देने यऽ। कथी जे डराइ छी। खराब यहाँ कऽ लेतै बुढ़वा जन जेतै तऽ। आइए नीक है ना? बाप रे, एकदम बढ़िया है ये। हाँ। देखलियै कते बुधियारी से काम लेलियै? हाँ, ये इन अहिना बुधियारी से काम करैत रहू। बुढ़वा बुझलियै? के चकमा दऽ कऽ आ देखियौ रजाई खरीद लेलियै। देखे तऽ कते सुंदर लागै छै। नीक है ना? बड़ नीक, पूरा बिछौना भऽ जेतै ने? पूरा 3000 रुपया के है। 3000 के? हाँ। बाप रे बाप, एही में तऽ कई साल देख लेबै। चलू ने ये सुति के देखियौ। सुन ना, एकटा बात कहै छी। की? बुढ़वा के हियां पर से उठा कऽ आ गाय के बथाना में जाकऽ धऽ एतियै। ए, ठीके कहलियै ये। ओतऽ जे पुआर रहे रखल भैंसी के ओछरा बिछरा, ओएह में रहते घुसिया के सुतल घुसिया के गरमो देखै छी ने, जाड़ के मौसम में कुत्ता बिलाइ सब जाकर रहै छै पोरा सब में घुसिया के ठंडा के लगैत रहै छै तऽ ओहिमे जते तऽ पोरा में कहाँ बड़ गर्मी दै छै। आ हियां पर ये खाय खाय करैत दिन राति रहै एकदम हमरा मन के तंग तंग कऽ के राखि देने। नींद नहि देखै छियै, देखै छियै, देखै छियै। आ एना में लोक केना सुततै पड़तै? खेखारो धऽ दै ओते परू, बुझलियै? धऽ नहि दै छै। घिरना बुझाइत रहै हमरा तते ने। तते ने महकै छै, हगनी उतनी सब करे पड़ैत रहैया हमरा। मरबो नहि करै छै, एते कोला अबै छै मौत, लेकिन बुढ़वाला मौतो नहि अबै अरे छै। ओकरा मरे खातिर तऽ 50 गो उपाय लगबै छै, लेकिन मरबे नहि करै छै। ए, कहै लोक जे दिन के गोटा रहै ने, ओहि दिन के कोई नहीं मारि सकै है, बुझलियै? केहन ठंडी गिरलै, ठंडी में नहि मरतै तऽ कहिया मरतै? जाकऽ गाय के बथाना में धन रहियो, अपने ठुठुर के मरि जेतै। जाड़ा के दिन छै ये, गरम छै रजाई। जाड़ा के दिन छै ये, गरम छै रजाई। जुगता कर सुतु मैडम ब्यूटीफुल लुगाई, जुगता कर सुतु मैडम ब्यूटीफुल लुगाई। गीत खूब गाबि ले, खूब गीत गाब तू सब। आ तो बाप मर रहल हो ठंडा से, आ तू गीत गाबै छै ना? गाब बौआ गाब, बहुत दोबारा नहीं मिलतो, नहीं मिलतो तोरा। गाबि ले तू गीत। भैया, भाभी, भैया। भेलो दाय ठंडा लग रहल है की होलो जे भैया भाभी कहाँ गेले कहाँ जेतो दाय कहाँ जेतो की होलो केला काने छ आ हम यहाँ पकड़ा सुतल छो की कहै छै दाय आय हमरा ला एगो कमल ले जुड़े है ओकरा सबके शरम नहीं लगे हो अब अपने दुनू प्राणी रजाई में ओढ़ के सुति रहल ओकर देखता बाबा छुतरे है बाहरा में आ ओकरा सबके शरमो नहीं लगे है रजाई में ओढ़ के सुतल है आय खूब रुल के मारे नहीं है तो सब बाप मरल की जियल एको बेर नहीं ताके ला तो बेशरम सब है हो की करी दाय रुका हम उठाबे जुग समय खराब हो चुप। रहल है हम की कहिए ओकरा से भैया छोड़ दी दाय नहीं कही कुछ भाभी जब हमर बात नहीं सुने है तो तोहर बात कतऽ से सुनतो छोड़ दी क्या छै बोला ओ खुशी रह आई हो तो एको ते शर्म नहीं है बाबू छुतरे है बाहरा में हाँ? गेकरा सब दिन के तेला बेला है कुछो दऽ देबै ना तऽ ओकरा दिन कुछो नहि देलक कहाँ दै छु देखू तऽ ओ हटले ओहे बिछाइले खाइयो लै है ठेसो बना दै है आँय माछो मछली लबै छी घरमे तऽ कहै यहाँ दुइये पीस देलक एके पीस देलक तऽ आँय देखू घर ठरिया कथी भेलै केला हल्ला करे जाइ छी अहाँ सब अहाँ कथी सबके शरम नहीं लागे है पूरा है, कथी के शरम? रजाई ओढ़ के सुतल छी बाबू के थुतरे ला छोड़ दे नहि तऽ ओकरा कथी बीच में ला जाके घुसिया दिए बीच में घुसिया देले रूम दिया ना रूम में सुतते बाहर बात नहीं यहाँ पर कथी है गे बाबू के नहीं, जतऽ घर पर जगह है ततै ने रहतै खेता दो बिछा दो जाजे बिछा दो कमर दो अहाँ के बड मार देख लगैया लेली ना दाय। ल जाओ हाँ। ले जाओ। बुझली ल जाओ बाबू के कहै जतऽ जगह है ततऽ सुते आ दुनू प्राणी सिरक ओढ़ के सुतल रहे से ई बुढ़वा के तऽ आदत है घिनावे की जब कोई छै लोग की ओए चलते तैसे ल जेतै लोग आ दऽ देतै केतबो कुछो करो तऽ मार के गरिया के हमही छियै हमही सहारा होबो कोई थूक न धरे ठंडी ना है यो भाभी है ओहरे ला कम्बल ना देबा हां ये ऐसे- बड़ ठगे कहाँ ऐसे बढ़िया है कि ओ मार वाला बथानी में जाके दऽ आबै छियै कहै छी अहाँके तऽ अहाँ बाते नहि बुझैत ओते पूरा उरा बिछा कऽ आ 150 रुपया ला कम्बल जो तो बिका है गुदरी में से खरीद के आनि देबै नहि बेटी के बड़ माया लगै छै तऽ कहाँ गेलै ने बाप ला हम ठीक है, तो तऽ दऽ बच्चा आबै। लेके दिए रहा ना देखै छै तऽ कहाँ लऽ के अबै छै बड बेटी ला मरै छै कहाँ कुछ लऽ के जाके दहु पेन तऽ ओटा ओहरे ला नहि दहु नहि देतै चुपचाप रह बीच में दखला अंदाजी नहीं कर कला नहीं बोले हो उहो कमर हम बाप के प्रति हमदर्दी हम अधी ना बाप कमर का खरीद चक्कर का ना अभी बाप का मन कथी जे ओहिया नहि रहल ओहिया गरीब रहे आब कमाए वाला भेलै चारि गो भाई तभी दै छै जे भी कुछ है तऽ हमरा नहिरा से अबैया और कथी दू गो पहिले- बेटा जब परदेश रहे एको गो दै है आज हम देबै भैया किन के तके बाबू हमरा भेज हाँ भैया किन के लाबै छै अहाँ तऽ इनते छुला समझा करैत रहै छी ले जा बड़ माया लगैया तऽ मुँह नहि लगाउ हमरा से हां ल जाय चिंता नहीं लऽ नहि जाउ तऽ हमरा से मुँह नहि बेसी लगाउ। बाबू बाबू नहीं कान नहीं कान नहीं, एहन नहीं। बच्चा से अच्छा रही रहे कि बिन बाले बच्चा के रहती रहे नहीं कान नहीं ये नहीं बाप मोहन बचपन से हम पोस पाल के बेटा के हम बड़ा केलू और बड़ा केला के बाद शादी विवाह केलू आ शादी विवाह के बाद तो बापे माय के भूल गेले चुप चुप साफे मुची ले माय चल ले चल के बाप ना कथी रामायण कथा सुनै छी लऽ जेतै बड माया लगै छै इधर बड ना रामायण कथा सुनै ये बाप माँ के कल्पाइत है ना वो कत्तो के नहीं रहते बाबूली हमर जैकेट पहनू है बस बाबू नहीं नहीं मोहन नहीं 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 पहनू है नहीं नहीं मोहन पहन ल ना वो तो बेटे ना होला हां अहाँ हे अहीं के बेटा बना लेतै आ हमरा कहबै दुश्मन कह दियौ बुझलियै दुश्मन बाबू नहीं कान हमार साथे नहीं चल कान, बाबू। आँय? वो बेटा हम बेटा नहीं छियै आँय? बेटी के बेटा में अंतर नहीं होए है आँय? जे बेटा नहीं करे आप बेटी कह के देख लोग की कहत तोरा दूरा पर जो तो लोग कुछो हमरा नहीं की कह कह वो हमर ससुर छै रहे छै कि नहीं आँय? ओकरा करे छै अहाँके नहीं करब देख लेली श्रोता बंधु जे गलती हमसब कैली ओ गलती अहाँ सब कखनो नहि करब कहै छै ने कि माँ बापके चरणमे ही चारो धाम छै ई सही बात छै कि माँ बापके चरणमे ही चारो धाम छै आर यहाँ कतबो पूजा पाठ कऽ लेबै कतबो भक्ति करबै भगवान जीके मुदा अगर माँ बापके खुश नहि रखबै तऽ अहाँके कखनो पूजा पाठ सफल नहि हैत अहाँ कखनो आगेके ओर नहि बढ़ि पायब ताहि दुआरे कहै छी माँ बापके सेवा कयलासँ नेवा पबै छै तऽ माँ बापके सेवा जरूर करू अरे रे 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 जाय कतऽ छी अगर हमर कॉमेडी वीडियो नीक लागैया तऽ हमर चैनल यऽ मिथिला कॉमेडी सेंटर तकरा लाइक कऽ लिअ सब्सक्राइब कऽ लिअ और बेल आइकन जरूर एकटा दबाएब ताकि हमर कोनो भी वीडियो सबसे पहिले अहाँ तक पहुँच सके बुझलहुँ।